लके हम भागि जेबौ तोरा हम गामसँ, किस्मत में लिखल नहीं छै शादी धूमधाम सँ। बौआ हाँ। आब की करबिही, उ तऽ गलती कऽ बैठलै, लेकिन बाद में जाकऽ पछतावा एलै तऽ घुमि कऽ फेर इएह घर एलै हे। आइ ओ तू कहै छक ई जते केलकै ओकरा पर्दा डाल के हमरे के लिए, मगर समाज की कहतै? काम करैत करैत गाड़ि के बैरिंग ढील भऽ गेल यऽ आ मालिक से जे पैसा मांगे छियै ओहिमे नखरे रहल दुनिया भरि के। कतऽ गेल छलहीन? निकल यहाँ से, उठ चल, नहीं यहाँ से, भाग हमरा यहाँ से। गेले बाबू की कहै छथिन भौजी? ए कतऽ भाग के गेलै ये? काका कतऽ भाग के नहि गेलै, भाग गेबे केलै, उहरिए गेलै। अरे सुनै छ की कहै कि कन्या तो उड़ै गेलै। दिमाग नहीं है। गैस चूल्हा ठीक करवा लिया, कुकर ठीक करवा लिया। आबे जा जाओ, आबे जा जाओ, आबे जा जाओ। अहाँ के गांव में, अहाँ के शहर में मंगला गैस चूल्हा ठीक करे वाला आबि गेल, मंगला गैस चूल्हा ठीक करे वाला आबि गेल। कुकर सीटी नहि दै है तऽ सीटी बजवा लिया। आबे जा जाओ, आबे जा जाओ। अरे कोई छी घरवाली सब? हाँ हाँ, कथी कथी ठीक करै छियै अहाँ? कुकर अगर सीटी नहि दै है, पी दन नहि बजे है, टी दन नहि बजे है, तऽ ओकरा हम बजवा दै छियै। अरे कुकरा ठीक करवावे के और कथी कथी ठीक करै छियै? चूल्हा में अगर धाव नहि फेंक रहल है, आगि नहि फेंक रहल है, तऽ ओकरो हम धनका दै छियै। धनका दै छियै? हाँ। कहलहुँ कि अहाँ एतऽ पर 2 मिनट वेट करू, हम कुकर लऽ के आबै छियै। की अहाँ अंदर में कोई है की? कोई नहि छै। तऽ अंदरे चलू ना। तऽ चलू ने, तऽ आउ ने, आउ। रुकू, पकड़ू, उतर। साइकिल पकड़ू। हाँ, पकड़ लै साइकिल छी। पकड़ू, आराम से हमरा उतरे आउ। दिया, उतरे दिया। कहलियै अंदरे में बढ़िया से ठीक कर देबै। हाँ हाँ, गेट खोलू, फरकी खोलू, फरकी खोलू। हाँ चलू। आओ, अंगने में कुकर ठीक करबै। ये अंगना घर है यहाँ के? हाँ हाँ, ये है अंगना घर। घर अंगना तऽ बड़ बढ़िया, बड़ चिकन है कल। की कहै छी, गरीब दुखिया के घर दुआर छै। अरे गरीब अमीर कुछो नहीं छै, सब बुझो ऊपर वाला के देन छै। गरीब अमीर में की करतै की? लाउ लाउ, कथी खराब भऽ गेलै? लाउ ठीक कऽ दै छी। ए कुकर खराब छै। राखू। हे बढ़िया से ठीक कऽ देबै यौ। कहलहुँ की हाँ। ओहिमे जे दालि उल दै छियै ने, हाँ, हाँ। तऽ सीटिये नहि मारैत रहै है। सीटी नहीं मारे है? नहीं। अरे एना के हम ठीक कऽ दै छी कुकर के, एना के ठीक कऽ दै छी कि सीटी की पिहकारी मारत, पिहकारी। बढ़िया से ठीक करबै। कहलियै की यौ? हाँ कहू ना। कहलहुँ कि अहाँके बियाह भऽ गेल? हमर बियाह? हाँ। हमर बियाह तऽ भेल रहे। हाँ। लेकिन की कहै छी, धोचिया हमर बहू हमरा छोड़ि के चलि गेल, दोसर मर्दाबा संग उड़हरि गेल। अहाँके बहू अहाँके छोड़ि के भागि गेल? हाँ, एगो सोनपापड़ी वाला संगे उड़हरि गेलै। रोजाना ओ सोनपापड़ी वाला आबै छलै सोनपापड़ी लऽ के, लोहा टीना के सोनपापड़ी खाइ छलै खरीद खरीद कऽ। हाँ। आ से अचानक दुनू के प्यार भऽ गेलै आ से भागि गेलै। तहिया से हम कुकर सीटी कथी कहै छै गैस चूल्हा से सब हम ठीक करै छी। कहली यौ, हमरो घरवाला जे है से नहि कमाइ खटाइ है, बेरोजगार के तरह बैसल रहै है। अगर हम जे कहबै कि यौ कमाउ खटाउ, हाँ। की कहै है, हमरा बुते नहि होतौ काम काज। अहीं कहियौ तऽ कते दिन लोक बगैर कमैले रहतै? आँय? बुझियौ, एहि के मतलब है कि जो गति तोरा सो गति मोरा। हाँ। रामा हो रामा, दुनू गोटा एके दुख से दुख छल छी। आँय? सएह। हम बहुला रटल छी, अहाँ श्याला रटल छी। हमर बहु धोतिया छोड़ि के चलि गेल, अहाँके श्या छैत रहते हुए श्या के सुख नहि भेट रहल है। सएह तऽ हमहूँ सोचै छी कि कोई हमरा नीक मिल जात न तऽ हम दोसर बियाह शादी कऽ लेती रह, लेकिन बजर खसो कोई हमरा एहन मिलबे नहि करे। नीक मिल जाए? हाँ। एहिके मतलब अहाँ श्या के तलाश में छियै? हाँ। तब बुझियौ अहाँके भेट गेल, भेट गेल अहाँके श्या भेट गेल। मतलब अहाँके कहै के मतलब? कहै के मतलब हम अहाँके केहन लगै छी? गे माय, गे माय, अहाँ तऽ हमरा बड्ड नीक लगै छी यौ। लेकिन जे हम सोचै छलियै से हमर सपना पूरा भऽ गेलै। ई हमरा लायक छै आ ओ सुखलका जे है हमरा एक प्रति नहि नीक लागै है। एना करै छी, एकरे पर अपन दालि गलाबै छी। हे कहलियै की? कथी सोचे लगलियै, कथी सोचे लगलियै? कुछो नहि सोचै छियै। सुनू ने। की कहू? अहूँके बहुके जरूरी है, हमरो सएहके जरूरी है, तऽ किया नहि अपना दुनू गोरा भागि चलै छी? चलू ने तऽ। लके हम भागि जेबौ तोरा हम गामसँ, लके हम भागि जेबौ तोरा हम गामसँ, किस्मत में लिखल नहीं छै शादी धूमधामसँ, किस्मत में लिखल नहीं छै शादी धूमधामसँ। गे पगली गे दुनू प्राणी रहबै ओते आरामसँ, दुनू प्राणी रहबै ओते पर आरामसँ। किस्मत में लिखल नहीं छै शादी धूमधामसँ, किस्मत में लिखल नहीं छै शादी धूमधामसँ। कहलिए कि की एतऽ पर ही गान बजार करैत रहबै, अगर कोई देख लेतै तऽ फेर अपना सबके नहि होइत देतै शादी के। से बात ठीक छै, कहै छी चलू चलू अखने। छोड़ू ने, एतऽ पर रहि जाई सबके। नहीं नहीं नहीं, ई कुकर के फेंको, ई हमर रोजी रोटी भेलै ने, एकरा केना छोड़ि देबै कर आँय? इहे हम ठीक करबै तब ने अहाँके कमा के हम खियाएब, नहि तऽ हमरा से खियाल पार नहि छै। चल चल, दुनू आदमी भागि चलै छी, उड़ै चलै छी। आउ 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 आराम से, जल्दी चल जल्दी। ततेक ने ढोइन सब छलै का एहि तसला में रखल, सब जाकऽ महींस के दऽ एलियै लाइद में, महींस के लाइद में धऽ एलियै। अरे बाप रे बाप, बुझियौ थाकि जाइ छी का, थाकि जाइ छी का। कनिया लाओ खाना लाओ, बाप रे बाप भूख लागि गेल का। आइ आ तऽ कुकर की करे है, तऽ कुकर की करे है, कुकर उधर ने रहतै चूल्हा तरफ। जहाँ तहाँ हमर पुतहुआ धऽ दै है का सामान के। ये लाओ ना, ये खा लो जल्दी, हमरा भूख लागल है का। बुझ बुझाय बुझाय सुतल है घर, घरे में सुतल होते पंखा खोल का, आ तऽ मोबाइल देखैत होते। कनिया ये बामा कुर्बाली देख, इहो घर में नहीं, इहो घर में नहीं है का, आई घर में होते, आई घर। ये बामा कुर्बाली आई रे तोरी। घर खोल के देखियौ और पुतौआ फिरार भेलै का। आँय कहाँ गेलै ई घर छोड़ि कऽ? एनाहिते ने कुत्ता बिलाइ घर में ढुकि जाइ है का, कुत्ता बिलाइ ढुकि जाइ है। बुझियौ के समझेतै, के समझेतै ओकरा? आँय ई सरबा हमर बेटा जे है मनसुखा कोनो काज के नहीं, न बहू सम्हरै है आ न खेत पथार सम्हरै। तोरा नजर में हम बुझा जा कोनो काम के नहीं। हाँ दुकान हमरे संभाले, तोरे पीछे हमरो आइया हमेशा नहीं। हाँ हाँ तऽ खाली ओहि दुकान में ठंडे बेच, खाली पेप्सी आ तो गर्मी के कोका समय एले तऽ अब ठंडा स्टॉक नहीं करबे तऽ कथी करबे है रे? तऽ दोकानो देख, बउआ के देखभाल करी, अखनी दुनू घर के खोल के देखी कानून फिरा रहौ का। घर खोलल छलै? हाँ। उ कतऽ गेलै? एना में तऽ कुत्ता बिला घुसि के देखिए चाउर, देखिए हमरा पुरवाली देखी चाउर, देखै छी चाउर बाहरे में रखल है। ई बिलाइ कुत्ता छूटे कि नहीं छूटे? हाँ कोई करम के नहीं, मुँह कोई करम के नहीं। आखिर घर खोल के आ चावल ओकरा के छोड़ के कतऽ चलि गेलै? वएह तऽ हम कहि रहल छियौ का, एक नंबर के बोलबा है तोहर बहू। कतऽ चलि गेलै एमन सुखबुआ? कोना हाय काज कहै छी कोना अहाँके, बुझलियै कतऽ चलि गेलै? चिमनिया भौजी। हाँ। की कतऽ हमर कनिया? अहाँ कनिया के घर में खोजै छियै? हाँ। आ कनिया जे भागल से नहि देखलियै रास्ता? हाँ कनिया हमर भागि गेलै। बाबू की कहै छथिन भौजी? ए कतऽ भागि के गेलै ये? काका कतऽ भागि के नहि गेलै, भागि गेबे केलै, उहरिये गेलै बुझ। अरे सुनै छ की कहै है कि कनिया तो उड़ै गेलै? दिमाग नहीं है, दिमाग नहीं है यहाँ के। हाँ? हमरा दिमाग नहीं है, ई तऽ सुनलखिन बात के पूरा हेबे ने, आ पहिले दिमाग ये जकर छैत घर वाला रहते घर में, उ दोनों के किया जेतै का? हाँ, किया जेतै? एक मिनट हम कहिया बाबू। हाँ। वो मौगी हाइए है लबड़ी, वो हमरा से एक रति प्रेम नहीं करे, हमरा एक रति देखे ले नहीं चाहे छले। बुझा। हाँ वो नहीं रहे चाहे छट्टा थी। अरे तो आज तक की बात हमरा तू कहली कहिया कह दिया घर के कुघट्टी हम सबके पसार ने घुरियाई, सबके कहीं ने घुरियाई। कहाँ गेलै ये? कहाँ गेलै हमर पुतौ? ओ कुक्का ठीक करे वाला नहि घरे घरे आबै छै? कुकर हाँ। ठीक करे वाला? हाँ, ओ लबड़ा मर्दाना जे छै एकटा खेला करा। अरे मंगला कुमार नाम है ओकरा। अब हम की जाने कथी नाम छै, उहे आबै छै घरे घरे आ हिनके अंगना जन आयल छलै की सब भगवान जान, हम तऽ नहि देखलियै, लेकिन रास्ता में देखलियै ओकरा लऽ कऽ भागल जाइ छलै बाप रे बाप, साइकिल पर बैठा। ले आब सत्यानाश भेलौ, सत्यानाश भेलौ। ओइ कुकर वाला के संगे तोर बहु चलि गेलौ। एहन बोलबहार ले मौगी आइया। रहतै घर में? ले मर्दाबा सारबा। नहि छलियै। बाप रे बाप। आँय, जे ओकरा कुछ कहितियै एते दिन से ई। जे पूछै छलियै तऽ हम उ मर्दाबा नहीं छियै कि कोई मौगी के मारे पीटे है, जना गांव घर में मारे बहु के तेना ने मारे पीटे हम नहीं छियै। ताहि दुआरे नहि देखला मुँह कारी कऽ के चलि गेला से। हम हमेशा की करबै भौजी, की काम में करबै आदमी के अथी नहीं दहे का, बुझाली कि नहीं? बाप रे बाप। आई बहु पर ध्यान रखी तऽ एना नहीं देखे के बेटी का। बहु के सुधरतन देखैत रहियै। दुनू बात के लड़त रहू, हम जाइ हे छियै। भगवान, हे भगवान। ओ हमरा नाम हंसी करवा देलक, तोहर पाग गिरवा देलक, रे। हमरा पाग गिरवा देलक, नाक कटवा देलक। आई बहु से प्यार करती ही, दुलार से बात करती, तो तोरा छोड़ के भक्ति कहूँ, भक्ति का? बात करै छलियै तैयो हमरा में बिल्कुल कुछ नहीं ना मन अब ले बाप के अलुआ कुछ नहीं ओनाहिते बिना बउए के रही है काम करैत करैत गाड़ि के बैरिंग ढील भऽ गेल यऽ आ मालिक से जे पैसा मांगे छियै तऽ बुझाइत रहल की एकरा सबके नौ मन नखरे रहल दुनिया भरिके एहि धूपमे पसीना माथके छुइ के टांग पर दने गिरे लेट भऽ गेलै हमरा जे ए चुनमुनिया काकी कतऽ चललियै यै शंभू अहाँ छियै हँ कतऽ चललियै जा छै खेती देखै छियै चुनमुनिया काकी काम करैत करैत माथके पसीना चुके टांग पर देने गिरे आ एते काम करै छै मेहनत आ रुपैआ कमा के घरवालीके दै छियै लेकिन घरवाली हमर मोजरे नहि करै कहै छै कथी केला तू हमरा लए बुझियौ आ कथी करै छियै देखियौ अहाँ बोललियै तऽ बाते पर बात हमरो याद पड़ि गेलै की टोला पर नहि छलै हँ ढोरबा के पुतौह हँ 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 मनसुखा के कनिया हँ हँ की भेलै की कहै छी केहन बात है, कहू वाला ना बात अरे कथी ने कथी केहन ने बात छै हँ जे अथी कुकर ठीक करे वाला ने घरे घरे अबै छै हँ हँ गाय चूल्हा कुकर ठीक करला हाँ हाँ हँ ओएह मर्दबा संग उड़ि गेलै कहिया भागि गेलै यै ये माय जे काल्हि खनी भागि गेलै काल्हि खुआ भागि तो गेलै अहाँके नहि है पता आरो बोय हे हम एगो बात कहू की? बुरा नहि ने मानबै हम कैला बुरा मानब ओहि मौगी के हाँ हमरा लक्षणो चालि व्यवहार नहि ठीक लगै छल ई बात ठीके कहै छै लेकिन देखू बाबा अपना कन्या पर अहाँ ध्यान दियौ एकदम की हम नहि ध्यान देबै तऽ के ध्यान देतै बाप रे बाप ठीक छै हमरा लेट भऽ रहल जाइ छी कने ठीक है लिए जाओ पुरबा बहैया मछर कटैया पुरबा बहैया बहैया मछर कटैया रतियों के नींद न होइया मौगी मन परैया ओ जया जया याद पड़े हम खनिया के करेज हमर फट जाय फट जाय अकेले सब काम करे छी घर के काम अंगना बर्तन बासन चूल्ही चौका दुकानी बथानी सब करे पड़े हमरा ए ए देख मुंह दिखा इधर कतऽ गेल छलहीन निकल यहाँ से उठ चल नहीं यहाँ से भाग हमरा यहाँ से भाग तोरा एहन लेडीज के हम लोग अपना घर में देखे ना चले छन गाड़ी नहीं गेल छला ना भागला छला तो किया आयल हमरा आंगन में हमरा घर में किया आयल दफाओ यहाँ से नहीं तो मार के तो हम रख देबो हम दफाओ पूरा गांव में हंसी हमरा करवा देला नाक कटवा देला हमर हमरा बाबू के मार दिया हम ओहे लच्छे में छी चल यहाँ नहीं हो तो घर भाग यहाँ से हमरा माफ कर दिया हमरा से बहुत बड़ा गलती भ गेल माफ कर दिया अरे हम नहीं जाने चलिए कि पति भला है बुरा है जैसा भी है मेरा पति मेरा देवता है पति भला है ई बुरा कहाँ है से ले जैसा भी है मेरा पति मेरा देवता है उमर धावा के लोभ लालच में आबि के हम ओकरा साथे भाग गेलिए लेकिन दुख के बात तो ई है कि उ हरामी कुत्ता कमीना हमरा लऽ गेल आ हमरा साथ तते घिनौना हरकत केलक तते घिनौना हरकत केलक कि अहाँके हम बता नहि सकै छी ओ हमरा से बहुते बड़ा गलती तऽ भऽ गेल। धक्का लागल हन तब एलियै ना हां आँय घुमि के यहाँ घर में एकरा कहि दहक कि एहि घर में नहीं रहते अगर तू एकरा रखबक तो हम घर से निकल जेबो निकलू एतऽ से निकल यहाँ से निकलू जो बाबूजी अहाँ एक नंबर के चरित्रहीन भऽ गेली बेहाया भऽ गेली मानै छी हम गलती केलिए लेकिन इएह कहथुन ओ हमरा धोखा धऽ के हमरा साथ धोखाबाजी केलकै तब जाके हमरा बुद्धि खुललै इंसान के जब ठेस लगे है तब जाके बुद्धि बढ़े है हमरा बुद्धि बढ़ नहीं नहीं गेलै। हम तोरा पसंद नहीं छलियौ ना अब तू हमरा पसंद नहीं एहन छै कदम जे- किया जे- उठेलियै अहाँ एहन जे नारी रहते हमरा कहल में तऽ रखबै ओकरा महल में आ जे नारी नहीं रहते कहल में ओकरा निकालबै महल से हमरा चौखट नांगला हन अब चौखट से बाहर रह चल निकल बौआ, हाँ। आब की करबिही, उ तऽ गलती कऽ बैठलै, लेकिन बाद में जाकऽ पछतावा एलै तऽ घुमि कऽ फेर इएह घर एलै हे। आँय? ओ तू कहै छक ई जते केलकै ओकरा पर्दा डाल के हमरे के लिए, मगर समाज की कहतै? समाज के की कहतै? समाज में केना मुंह देखेबहक? समाज तऽ से बुझै छक ने? समाज में मुंह देबक देखेबहक? कहलकै कि घर वाली गेलै, 2 दिन मुंह काला करवा के घर में लऽ के चलि गेलै। समाज तरह तरह के बात करता, जानलक कि नहि? एहि दुआरे हम ओहि मौगी के घर में नहीं रखबै। तोरा रखे के तऽ रख, हम घर से निकलि जेबह। बेटा के तू हाथ धो लिअ, बात खत्म। बुझियौ, हमर बेटा मरे पर तुलि गेलियै। आब हम की करियै? आब आँय, बेटा के मुँह देखे के पुतहु के मुँह देखे के? आँय दर्शक बंधु, सही बात कहलकै। मिथिला में जे एक बेर नारी घर से बाहर निकलि जाइ छै, ओकर मान सम्मान इज्जत प्रतिष्ठा सब जे माटि मिल जाइ है, बुझलियै? ताहि दुआरे कहै छै अपने सबके, जे गलती हमर पुतहु केलक हँ, ओहन गलती भूलो के नहि करब। जेहन भी होय पति, जेकर हाथ थाबै छियै, जेकर नामके मंगलसूत्र पहिने छियै, जे अहाँके मांग भरने यऽ, ओकर जिंदगी भरि साथ निभैयौ। ई नहि कि ओकरा छोड़ि कतहु चलि जाउ। ए जाइते ठोकर लगलै हमरा पुतहुके, वापसी आयल छलै। तेँ तऽ अहूँ सबके जे हइ एहि तरहके बात है। अहाँ सब की देखै छियै दर्शक बंधु? देखलियै, हम जे गलती केलियै ओकर सजा हमरा मिल गेलै। ताहि दुआरे अहूँ सबके चेता दै छी, अरे घर परिवारमे रहै छी या शादी कैली है तऽ ओ शादीके अहाँ सब फर्ज निभैयौ, पति पत्नी के रिश्ता निभैयौ। एना नहीं कि शादी केकरो और से और भाग जाओ केहू और के साथ। ताहि दुआरे अहाँ सबके हाथ जोड़ के निवेदन कर रहल छी कि जे गलती हम कैली है ओ गलती अपने सब नहीं करब, नहीं तो हमरे नाही अहूँ सबके दर दर ठोकर खाए पड़त।